हमारे इस channel DJ Balkrishna production house को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें और साथ में घंटी के निशान को दबाना ना भूलें ताकि सभी नए ऑडियो वीडियो आप तक तुरंत पहुंचे बिल्कुल मुफ्त। जखन हिनकर विवाह ठीक भेलनि तो देखियो कि केहन टाइप के कन्या के रिक्वायरमेंट कर रहल छथिन। गीत के माध्यम से सुनाबत जौं नीक लागत। अहाँ सब तो नौजवान छियै, शायद नौजवान छियै तो अहाँ सब जोरदार ताली बजेबै। छिट वाली कन्या मोबाइल वाली कन्या, कृष्णा जी कहै छथिन हमर बाबूजी सब बजतो नहि लाज होइ छौ रे कृष्णा। हर छिट वाली कन्या मोबाइल वाली कन्या हो कन्या। और कनी मीठ मीठ थोपड़ी यदि संगे संगे बजा देबै तो और नीक लगतै गाबै में। अरे चाही हमरा काका स्टाइल वाली कन्या, चाही हमरा काका स्टाइल वाली कन्या, छिट वाली कन्या मोबाइल वाली कन्या, छिट वाली कन्या मोबाइल वाली कन्या, अरे चाही हमरा काका स्टाइल वाली कन्या, अरे चाही हमरा काका स्टाइल वाली कन्या। क्या बात है। कलकत्ता के क्रीम दबई हम पटना के पैदनिया, कलकत्ता के क्रीम दबई हम पटना के पैदनिया, अरे मेंटेन करबै हम कमा के देखबै सगरे दुनिया। देखियो बाबूजी कहलखिन कृष्णा जी का जे एहन जे कन्या तोरा मोबाइल वाली कन्या आनि देबो तो ओकर मेंटेन केना करबही तू। तो ई गीत के माध्यम से की कहै छै, कलकत्ता के क्रीम देबै हम पटना के पैजनिया, आ मेंटेन करबै हम कमा के देखबै सगरे दुनिया। आ बाबा माधुरी दीक्षित के नाम सुनने छियै ना? बाप रे बाप, देखियो माधुरी दीक्षित के नाम सुने जरी हिनकर मोन हरिया गेलनि। खैर कोनो बात नहीं। तम देखियो एहन जवाब हमरा आइ तक केओ नहि देने छलै जे बाबा ओनाही नहि भऽ जाइ छै, जे बाप के पैदा कए दिया ओ होइ छै बाबा। बारे बाबा चाचा जी ई बात अहाँ ठीक कहलियै। बाबा हो बड़ा कष्ट होइ छै आदमी के, बड़ा मेहनत होइ छै तखन जाकर बाप बनै छै। लेकिन आब बाप बननाइ मुश्किल छै कियाकि 1000 लड़का पर 9 सए लड़की छै, 100 के बननाइ तय नहि छै। लेकिन तैयो गीत के भाव छै और अहाँ सब आनंद लऽ रहल छियै। ओना की भेलै, एकटा छौड़ा गेलै महात्मा जी लग, कहलकै बाबा मेरी शादी नहीं हो रही है, अब शादी करवा दीजिए। कहलकै अगर तू हिंदू हेबे तो तोरा ऐश्वर्या राय भेटतो, अगर तू मुस्लिम हेबे तो तोरा कटरीना कैफ से बियाह करा देबो, अगर तू सिख हेबे तोरा जलोनी भेटतो। छौड़ा कहलकै सर बाबा मेरा नाम है कृष्णा सिंह सलमान। कहलकै ये बहुत स्मार्ट बन रहा है, इसे मायावती टिकाओ। एक बेर जोरदार ताली कृष्णा जी के लेल बजा दियौ। तो देखियौ ई कहलखिन जे बाबा लोग ओहिना नहि भऽ जाइ छै। ई बात बाबा गोर लगै छी अहाँके तऽ मोछ देख कऽ कृष्ण जी किछु कहि सकै छथि, हमरा तऽ ओ सामर्थ्य भगवती नहि देने छथि। कृष्णा जी मुझे हो तो हमारे बाबा जैसे। एक बार जोरदार ताली बाबा के मूछ के लेल एक बेर बजा दियौ। अब जहन हमर नाम लऽ लेलियै बाबा अहाँ आशीर्वाद देबै। कहै छै जिसके पास मोछ होता है उसके दिल में जोश होता है। ये तुरंत लिखलिए है, ये पहले नहीं लिखल रहे। जिसके पास मोछ होता है उनके दिल में जोश होता है और बुढ़ापे में ही मोहब्बत का खरगोश होता है। क्या बात है। तो बाबा के देखियो जे माधुरी दीक्षित के नाम कहलखिन जे बाबा ओहिना नहि बाबा लोग भऽ जाइ छै। तो बाबा लेल माधुरी दीक्षित के के आई मान लिअ हेमा मालिनी आ रेखा आ सुपनेखा सबके जनै छथिन। तो माधुरी दीक्षित सन स्माइल वाली कन्या, माधुरी दीक्षित सन स्माइल वाली कन्या हो कन्या। अरे चाही हमरा, अरे चाही हमरा, अरे चाही हमरा बाबा स्टाइल वाली कन्या, चाही हमरा बाबा स्टाइल वाली कन्या। क्या बात है भैया। अपना गांव में हमरा सबके अछि बेसी पढ़ल। हाय हाय हाय। देखियौ एते बात कहै छथिन तऽ कृष्णा के बाबूजी के जे हे उतरलहा मैंने जे हइ छौ एहन कनिया लोक आइ के डेट में चाही। एहिके लेल तऽ पढ़ल लिखल सेहो भेनाइ जरूरी छै भैया। हमर माय बहिन सब सेहो किछु छथिन बैसल एतऽ जी, सब गोटे के गोर लगै छियै, अपने सब देर से एलियै दुरुस्त एलियै। तऽ कहै छथिन कृष्णा जी जे अपना गाँव में हमरा सबके अछि के बेसी पढ़ल आ देख सुन के कनिया खोजहक इंग्लिश मीडियम पढ़ल आ हाथ में जे राखे मोबाइल वाली कनिया। पहले जे लोग के विवाह होए तो मुँह देखाए में बाबा की सब दे, रुपया पैसा दे, गहना गुड़िया दे, लेकिन आइ काल्हि ओहि सबके कोनो महत्व नहीं रहलै। आइ काल्हि अहाँ जतेक बड़का मोबाइल देबनि कनिया के एक एक हाथ। हमरा बारे में अहाँ एते बात कहै छी, अहाँ जे दुरागमन में घपला के लिए से बाबा के कहियौ ने। अच्छा हम कहबै ई दुरागमन करे ले गेलखिन ओहिमे तऽ भीड़ भऽ जाइ छै, लोक कहै छै सब कन्ना होठ होइ छलै आ कुहेस लागल छलै बाबा। तऽ जखन गाड़ी लागल छै आ विक्रम जी कनिया के बैसेथिन, कनिया घोघ तनने छलै, गलती से साइड के बैसा देलखिन। जखन घर एलै हिनकर माँ गुड़ लऽ कऽ गेलखिन कनिया के खुबै छै तऽ हिनकर माँ तऽ हिनकर कनिया के देखने छलखिन, जे घोघ उठेलखिन तऽ साइड रहे। कहलकै ई की कऽ देलही? कहलकै माँ कोनो बात नहि, एके कंपनी के प्रोडक्ट छै। देखियौ कते सुंदर भाव छै बाबा। हाथ में जे राखे मोबाइल वाली कनिया। तऽ आइ काल्हि मोबाइल के बड़ा महत्व छै भैया। तऽ चलिए गेलखिन मोबाइल वाला आगाँ बैसल छलखिन से चलि गेलखिन आ जाय वाला केओ रोकलकै। हाँ चलू भगवान जाइ छी सर, फेर एबै कि उम्हरे रहबै? जय हो जय हो बाय। तऽ हाथ में जे राखे मोबाइल वाली कनिया कनिया। चलू आब अपने सब बचलहुँ, एक बेर जोरदार ताली हमरा लेल कनि बजा दियौ अहाँ सब। क्या बात है, वाह वाह, अपने आदमी में तऽ दम छै जे ताली एते बजलखिन। तऽ हाथ में जे राखे मोबाइल वाली कनिया कनिया चाही हमरा का, चाही हमरा का स्टाइल वाली कनिया, छिट वाली कनिया मोबाइल वाली कनिया, छिट वाली कनिया मोबाइल वाली कनिया हो कनिया चाही हमरा का स्टाइल वाली कनिया, चाही हमरा का स्टाइल वाली कनिया, चाही हमरा बाबा। हे भैया